नमस्कार, स्वागत है कार्यक्रम रियलिटी चेक में। सार्वजनिक सरोकारक निकाय आ स्थानक रियलिटी की छै, ओतुका रियल अवस्था आ व्यवस्था केहन छै, नीक छै कि बेजाय, इहे रियल अवस्था प्रस्तुत क सरोकार वाला के खबरदारी करबाक हमर सबक लक्ष्य आ गंतव्य कार्यक्रम रियलिटी चेक में। 2 महीना पहिने अर्थात आश्विन 12 गते प्रदेश 2 सरकार बहुत नीक अभियान के शुरुआत कयने छल। ई अभियान छल हरित प्रदेश अभियान। ई प्रदेश के मरुभूमि बनसँ बचेबाक हेतु प्रदेश भरि में 21 दिन 50,000 वृक्ष रोपल गेल छल। मुख्यमंत्री, मंत्री, राज्य मंत्री सहितक नेतृत्व में प्रदेशक 8 जिला में वृक्षरोपण कयल गेल छल। धनुषा के बात कयल जाय तो वही दिन 1 हेक्टर जमीन में 1600 वृक्ष प्रत्यक्ष रूप में रोपल गेल छल। आजुक रियलिटी चेक में हरित प्रदेश अभियान अंतर्गत रोपल गेल वृक्षक वर्तमान अवस्था देखायब। एहिसँ पहिने आश्विन 12 गते ताम झाम के साथ शुरू कयल गेल ई अभियानक किछु दृश्य देखल जाय। भेल आश्विन 12 गते के दृश्य, जहिया ताम झाम के साथ धनुषा के धनुषा धाम में रहल संरक्षित वन क्षेत्रक 1 हेक्टर जमीन में 1600 वृक्ष प्रत्यक्ष रूप में रोपल गेल छल। आबक खंड में हरित प्रदेश अभियान अंतर्गत रोपल गेल ई वृक्ष सभक वर्तमान अवस्था। हरित प्रदेश अभियान शुभ आरंभ कार्यक्रम एतै भेल रहे, 12 गते के दिन में भेल रहे। 2075 आश्विन 12 गते के दिन में एतऽ वृक्ष सब रोपल गेल। रोपल जे गेल रहे ओकर की अवस्था छै वास्तविक से जानऽ के लेल हमसब एहिठाम चलि आयल छी। अखन जे दृश्य अपने सब देख रहल छियै से दृश्य ई वएह 1 हेक्टर के प्लॉट छै। दर्शकबिन, 1 हेक्टर के प्लॉट जाहिमे अपने के 1600 वृक्ष रोपल गेल। 1600 वृक्ष में अपने देख सकै छी, अखन जे दृश्य देख रहल छी ओहि 1600 वृक्ष में कते वृक्ष छै नहि छै से सब दृश्य देख रहल छी अपने सब। एतऽ अपने सब देख सकै छी वृक्ष सब एतऽ रोपल गेल रहै। जेनाकि देख सकै छी ई दृश्य सब सब वृक्ष वृक्षारोपण भेल जगह के दृश्य सब अछि, जतऽ आब अपने के ई गाछी सब मरि गेल छै। एतऽ तऽ गाछी छैहे नहि आ घास सब भऽ गेल छै। दर्शकबिन देख सकै छी दूर दूर जे ई प्लॉट देख रहल छी ई है, एहिमे 1600 वृक्षारोपण भेल छलै। ई छोट छोट गाछी जते भी अपने सब देख सकै छी दूर दूर में कतौ कतौ छोट छोट गाछी मात्र नजर अबै छै। एहि सब तर जे कहबै से ई सब जे छै जगह सब से ज्यादा देर खाली, एतऽ एगो वृक्ष छै लेकिन एहि सबके ई जगह सब खाली भऽ गेल छै। ई खाली जगह सब जे छै से बीच बीच में अपने सब देख सकै छी जे वृक्ष जे छै से 2 महीना सेहो नहि भेल छै अखन धरि। 2 महीना भेलैए आ 2 महीना में अपने के 1600 वृक्ष में अपने के देख सकै छी जे ई जगह फेरसँ एगो ज़्यादातर मरुभूमि जकाँ लागि रहल अछि। संरक्षण के केना की अवस्था छै ओहिके बारे में इनका से बातचीत करऽ जा रहल छी। एहिमे कार्यरत व्यक्तिसँ, संरक्षणकर्ता सबसँ बातचीत करऽ जा रहल छी। जी, स्वागत अछि अपने के। कथी नाम भेलै? हमर नाम पृथ्वी बहादुर मगर। हम वन अथी हेरालू में काम करै छी, यही वन में। जी। तऽ ई गाछी सब जे रोपेलै एहिमे से तऽ ज्यादा दिन नहि भेलै ने? ज्यादा दिन नहि भेलै, 2 महीना भेलै। तऽ ई 2 महीना में तऽ केहन गाछी सबके केहन रोपाइला तऽ अवस्था निमने छलै, सब निमने छलै, मगर जब से 2 महीना रोपेलै तब से पानी के तऽ अथी नहि भेलै, बरसातके समय नहि पकड़ेलै, तऽ एकर लेल कनि एकर पानिके त्रुटि भऽ गेल है। एक तऽ मतलब गाछ अपनेके देखियौ मतलब कटिंग गाछ रोपायल है, छोट है, एकरा फेर पटबऽके जरूरत है। जरूरत, हाँ, पटक पटक एहिमे सिंचाईके जरूरत है। सिंचाई नहि भेलाके कारण ई कतहु कतहु खाली भऽ रहल है, नहि तऽ गाछ अभी भी ठीके है जी। एक बाजी तऽ मतलब पम्पी सेट से पटायल गेल छलै ग, तब भी पम्पी सेट आब व्यक्तिगत कीन के लाबऽ पड़ै है, तऽ ओ किसान से लाबि के मतलब वन में पटबऽके लेल ओकर अपन अथी से देलक, ओ चाहे पम्पी सेट बिगड़ि गेल कहलक अथी है, एकर कोनो व्यवस्था नहि है पानि अथी सिंचाईके, तकर लेल कनि डिस्टर्ब छै, दिक्कत है। नहि तऽ आओर सब वृक्षा तऽ गाछी तऽ लागि जेतै, मतलब लागल है, 2 महीना के है, कोनो कटिंग गाछ है नीचाँमे भेलासँ नहि बुझाइ। एहि बाजीमे वृक्षारोपण भेल 2 महीना पहिने, तऽ 3 बाजीके पटेलकै, 3 बाजी पटेलाके बादमे अभी वर्षाके कारण नहि भेलासँ ई गाछी सब मरै है। 1600 गाछी रोपैले, बादमे आरो गाछी मरि जाइ, आधा मरै है आधा रहै, ओन्ने पानी योजनासँ पानी रहितै तऽ एकोटा गाछी नहि मरतै। तऽ 2 महीनासँ 3 बाजी 4 बाजी पटेलकै, मगर पटेलकै मगर गाछी नहि बचै है। तऽ एकरा सीजनमे कनि वृक्षारोपण करऽ चाही, साउन भादोमे ई कुछ सीजनमे वृक्षारोपण करी, एहि लऽ के गाछी सब मरे। सबसँ पहिने कथी भऽ गेलै तऽ अहाँके सीजनमे नहि भऽ कऽ बिना सीजनमे वृक्षारोपण भेलै। आब एहि लए जे है से मतलब अहाँके पानिके सबसँ बड़का मेन चीज पानिके अभाव छै, ताहिके कारणसँ ई वृक्ष सब जे है से मतलब एते मरि रहल अछि से पानिके वजहसँ। आ दोसरे चीज कथी है, एहिके पानिके विषय लऽ कऽ हमरे एक बेर रेंजर साहब जोरे जे अधिकृत अखन हमरा सबके धनसा बनके छै तिनका जोरे बात रही कनि कि सर सबसँ पहिले तऽ पानिके आवश्यकता है, तऽ कहलकै सर बोलू से हमरा से जे संस्था जे प्रदेश सरकार ई देलकै यऽ ताहिके योजनाके लागि सबसँ पहिले हमरा जे है से मतलब आब कॉल दैए तऽ पानि चलबऽवला कामदारके ज्याला नहि दऽ रहल है, आओर जब ज्याला खोजै छी मतलब कतहुसँ पानि लबै छी तऽ पानिमे बेसी पैसा लगानी लगैए, ताहिके कारणवश हमसब पानिमे नहि दऽ सकै छी। जेनाकि मानि लू हमर नाम अयलए पलटू मण्डल, एहि जङ्गलके हम साइडमे एकटा किसान छी, आ हम जे खास कऽ कहबै तऽ जङ्गलके प्रति बहुते उत्तरदायक छी कि एहिके लागि केनाके वृक्षारोपण होतै, केनाके एकर संरक्षण बढ़िआँ होतै, ताहिके उद्देश्यमे हम सबसँ बेसी एहिमे रहै छी। तऽ सर अखन हम एहिमे पटेबो केलियै 2-3 बेर हम अपने पम्पी सेटसँ अयलए, जेकि बहुते तेलके मूल्य मात्रे कहू, तेलोके मूल्य जे कहबै तऽ उचित हमरा नहि ढङ्गसँ ओहन हम पाबऽ सकने छी। आ हम चाहै छी कि केना हमरो कनिको लगान लागिके जाहिसँ कि वृक्षारोपण हरियाली बढ़िआँ होइ। अपने जे दृश्य देख रहल छी से अपनेके हरित प्रदेश बनाबऽके जे एगो अभियान शुरू भेल रहै आइसँ 2 महीना पहिले, ताहि अभियानमे जे 1600 गाछी लगायल गेल रहै से एहि जगहपर लगायल गेल रहै। जे देखियौ अखन एतऽ फेरसँ 1600 गाछी लगाबऽवला सिचुएशन चलि आयल छै। कैला तऽ मात्र गाछी लगा देलासँ मात्रे सरकारके चाहे कोनो भी सम्बन्धित निकायके चाहे प्रदेशके दायित्व पूरा नहि भऽ जाइ छै। गाछी लगेलाके बादमे ओकर संरक्षणके उचित सुविधाके सेहो व्यवस्था करऽ चाही, जेनाकि सिंचाईके सुविधा, तकर बादमे दोसर जे भी सुविधाके जलमलके व्यवस्था बढ़िआँ जकाँ नहि हेतै तऽ गाछी नहि बचि सकैए। मात्र गाछी लगा देलासँ कर्तव्य पूरा नहि भऽ जाइ छै। गाछी लगेली तऽ ओकरा बचाबऽ लए जे पानिके सुविधा चाही आओर कथी सुविधा चाही संरक्षणकर्ताके, से सुविधा एवेलेबल केनाइ सेहो बहुत जरूरी छै। दृश्य अपने सब देख सकै छी चारू भर जे खर पतार सब भऽ गेल छै, लेकिन गाछी जे छै से मरि गेल छै। एतऽ उचित रूपमे जे एकरा किसान सब कहिए चाहे मजदूर सब एकरा रेख देख कोर, तकर बाद ओहिमे मल देनाइ, तकर बादमे एहिमे सिंचाई केनाइ के जे उचित व्यवस्थापन नहि होबऽ सकलाके कारणे अपने सब देख सकै छी जे 1600 गाछी रोपल गेल छल, लेकिन एतऽ गाछीके नामो निशान नहि छै। आब एतऽ पानिके व्यवस्था नहि भऽ रहल छै। किसान सबके जे गुनासो छै से पानि जे छै, पानि तऽ मुख्य छै कोनो भी वृक्षारोपण करऽमे, तऽ सिंचाईके अभावके कारण एतऽ ई चीज सब नहि होबऽ सकल छै। देखियौ हम सुनैयै खेती बाड़ी करै छी बुझलियै, धान खेती, तऽ ये तऽ मूल बात पानिएके समस्या है। आ एहिमे नहि पानिके भेलासँ ई गाछ सब सूखि गेल। दोसर कारण कोनो देखबे नहि करै, एकरा पानिएके समस्या, मतलब पानि बिना गाछी मरि गेल। आब नहि जनके जला दिए सकै है तऽ पानिओ जे पटेतै, जनके जला देतै तब ने। कि मतलब ई जगह जे देख रहल छी जाहिपर हमसब खड़ा छी से ठीक है 4 दिन पहिले पंपी सेटसँ पटेने छलियै हम। आइ देखियौ 4 दिनमे एहि लऽ के दृश्य देखियौ कि पानिके केहन हाल भऽ गेलै कि जेहने बुझाइ कि सुखले के सुगुजरे देखाइ कि लस्सी हालके नहि बुझा रहल है। ताहिके लऽ कऽ एहि लए पानि सबसँ मेन चीज है, पानि होतै तभी लए गाछ भऽ सकैए, नहि तऽ गाछ नहि भऽ सकैए। तऽ सबसँ पहिले हमर आग्रह है कि मतलब एहिमे पानिके व्यवस्था सबसँ पहिले कऽ देनाइ बड्ड जरूरी आवश्यक जरूरी भऽ गेलै। ई जमीन जे अखन अपने सब देख रहल छी से ठीक 4 दिन पहिले आइसँ एतऽ पटाओल गेल छल, लेकिन 4 दिन के बादो देखियौ अखनो ई जमीन सूखि गेलै। 4 दिन भेलै सिंचाई केला आ तैयो सूखि गेलै। मतलब एतऽ वृक्ष लगाबऽके मतलब छै जे निरंतर सिंचाई भेनाइ जरूरी छै, तकर बादे वृक्ष सक्सेस करतै। दृश्य जे अपने सब देख सकै छी चारू भरसँ काँट अथीसँ घेरल अछि, तार लऽ कऽ घेरल अछि। एहिमे रोपल गेल छल 1600 गाछी, आधासँ ज्यादा जे छै से गाछी वृक्षी मतलब 75% खत्म भऽ गेल छै। आदरणीय दर्शकवृंद, तऽ देखियौ जे इएह अछि 2 महीना पहिले जे भेल छल सरकार तरफसँ प्रयास, तकर नतीजा अखन अपने सबके सामनेमे। ई दृश्य अपने सब देख सकै छियै, ई दृश्य एतऽ वृक्ष रोपायल छलै, लेकिन पानिके अभावमे गाछी छेबे करै, लेकिन देखियौ पानिके सिंचाईके अभावमे अपने सब दृश्य देख रहल छियै। एतऽ गाछी वृक्षारोपण भेल छलै, लेकिन बुझाइ नहि छै वृक्ष छै, ओहिके जड़ि छै, लेकिन देखियौ जे पानिके अभावमे गाछीके केहन दुर्दशा भऽ गेल छै, मरि रहल छै, बाध्य भऽ कऽ गाछी मरि रहल छै। दर्शकवृंद, एगो आओर वृक्ष एतऽ देखियौ जे अखन मरऽ मरऽके अवस्थामे जा रहल छै, ओ देखा रहल छै अपने सबके अखन जे ई वृक्ष जे अपने देख सकै छियै, ई वृक्षके देखियौ जे ई 5 दिनके बादमे हुनका सबके कहब छनि जे इहो गाछी खत्म भऽ गेल। सब दिन हरित प्रदेश अभियानवला जे गाछी छलै धनुषा धाममे रोपायल, से दृश्य एतऽके अवस्था अपने सब देखबे केलियै जे 75% से बेसी गाछी जे छै से मरऽ मरऽवला अवस्थामे छै, आ जे बाँकी 25% गाछी छै ओहो यदि सही समय पर ओकर सिंचाई आ संरक्षण नहि हेतै तऽ ओहो मरि जेतै। किसान सबके कहब छै केना होतै, ओहिके पानि दिअ पड़तै कि पानिके सोचाइ रहतै तब ने कोनो चीज गाछी वृक्ष होतै, ओहिसे आ नहि रहतै पानि तऽ ओ मरबे करतै गाछी। पानिए नहि होतै तऽ गाछी कतऽसँ केना, मतलब पानिके सुविधा नहि देबऽ सकलै। हँ, सुविधा नहि देबऽ सकलै ताहि पर गाछी मरि गेलै। सब गाछी मरि गेलै। हँ, तकर बाद तैयो कते बचल है कते मरल है के, तऽ ओहिने पानि देतै तऽ नहि ने क्या रहतै तब ने नहि मरतियै, आ पानिके सुरक्षा नहि है तऽ गाछी तऽ मरऽके जोगते भऽ गेलै बौआ। हैं तऽ कल एगो धऽ दौ हाकिम सब तऽ कैला गाछी सुखतै, व्यवस्था नहि है तऽ व्यवस्था नहि तऽ ओ तऽ सुखबे करतै। तऽ ओहि लए गाछी रोपलकै ओकर संघेरा नहि रोपे, नहि पानि पड़ैए, सरकारके ढोआ अपन ढोआ नहि छै, ओ मेहनत करतै, अनकर पैसा लऽ के वही रोपि देलकै, भेलै नहि भेलै ओहिसँ मतलब नहि होइ है कि ओकरा रोपि देलियै ओकर सुरक्षा करबै तब होतै। ओकरा बढ़िआँ नाहित पानि पटबियौ कोनो चीज करियौ तब ओ पैसा ओकर गाछके मरत होइ छै। सदुपयोग तब भेलै जे गाछी लागि गेल तब सदुपयोग, आ ओकरा कोनो चीज केनही नहि तऽ रोपि देलकै भेलै नहि भेलै तऽ ओकरा कोनो चीजके व्यवस्था नहि, ढोआ खतम भऽ गेलै। तऽ ओ गाछीके रोपलियै तऽ ओकरा संघेराके 9टा बच्चा छै, संघेरा करै छी तब ने बच्चा जुआन होइ छै, आ ओकरा संघेरा करबे नहि करै छियै तऽ ओ की होतै गाछीके। तऽ एगो बहुत नीक बात कहलखिन जे एगो बच्चा छै ओकरा यदि नीकसँ सहार सोसार नहि करबै तऽ ओ कथी हेतै, बच्चा रहतै जीतै कि मरतै। वएह अवस्था एगो वृक्षपर सेहो लागू होइ छै, यदि कोनो वृक्ष रोपलियै तऽ ओकरा संरक्षण नहि हेतै तऽ कथी हेतै, खतम भऽ जेतै। सपना छलै से सपना की पूरा हेतै, कैला ओते गाछी सब सुखल छै, कैला ओ सपना पूरा नहि होबऽ सकलै से कहथिन अंकल। पूरा केना होत, आब कुछ सीजनमे आबिकऽ रोपि दै छथिन, नहि ओकरा देखभाल होइ, नहि पानि होइ, नहि सेवा संस्कार होइ है। ओहो जे है से जेठ बेरमे रोपथिन तऽ जे है से नहियो पानि देतै तैयो गाछी निकलि जेतै, आ कुछ समयमे आबिकऽ जे है से पैसा लगा दै बजट, रोपिकऽ चलि गेल, नहि देखऽ आयल, नहि कुछो करायल, नहि पानि पटेलक, गाछी केना हेतै। अहाँ सब धनुखा जंगल कहि कऽ कहै छी धनुखा जंगल है ने, तऽ ओकरा जंगल बनेने छियै देखऽ वास्तेके लागी, तऽ ओहिके बढ़िआँसँ रखबै, बढ़िआँसँ मल गुआ दऽ कऽ पानि दऽ कऽ तब ने ओ निमन होतै। आ कि बाल बच्चा जलमा देबै आ ओकरा व्यवस्था नहि करबै तऽ ओ केना कऽ परबस्ती होतै ओकर। तऽ उहे चाही। जब बनैली धनुखा बीच गाँवमे जंगल है देखऽके वास्ते है तऽ ओकरा बढ़िआँ रखबै, गाछी बढ़ेबै, निमन लगतै देखऽमे, तऽ ओ से काम करऽ पड़तै कि कऽ देलियै अहाँ सब छोड़ि देलियै। तऽ ओ लापरवाहवला काम तऽ ओहने होतै होतै होतै, नहि तऽ मरि जेतै। इसी जनताके आ ई चमचा सब यानी से यानी बजट फजेट की भेल नहि भेल, हमसब किसान की जाने गेलियै है ने। अब अनपढ़ आदमी आ पढ़ल लिखल आदमी बहुत चलाक होइ छै। आ ओतऽ कथी गाछी सब जे बाबा मरि गेलै कैले, मतलब पानि तानि एहि सब कोइ सेवा नहि भेली तऽ सेवा नहि? जी नहि। अब हम बूढ़ भेली, हमरा कोइ औषधि नहि मिलतै, कोइ इंतजाम नहि होतै, सेवा नहि होतै, तऽ हम तऽ मरबे करबै। अब गवर्नमेंटके लागू कैली तऽ चमचा जाके हमरा पर उठि गेल। जैसे धनुषा धाममे किछु नहि छलै, आ ई हमसब हॉस्पिटल लैली, अस्पताल लैली, सब कहके अब दोसर चमचा जाके हमरे पर लाइके उठे हमरे फंसा देलक। ई बुड़बक है, ई फलना है। अब 78 वर्षके उम्र भेल कि हम झूठ फूस बोलबै? ई जंगलके सुरक्षाके लेल हमसब बहुत कुछ कैली, मगर यहाँ जे है से अब बजट अबैया चमचा लागि गेल सब चीज जी, एना देखा देलक हमरा सारा किसानके। आ बस 9 2 11। दर्शकबिन तऽ ई देखलहुँ एतऽ 72 वर्षके बाबा कहै छथिन कि एहि उमेरमे हम झूठ बाजब, जे विकासके नाम पर अबै छै कनि देखा देलक, लेकिन यदि ओकर कोनो नहि संरक्षण नहि कोनो अथी भऽ रहल छै। यदि कोइ आदमी कहल जाइ छै तऽ ओहिमे चमचा लगा देलक, कुछ इम्हर से इम्हर लगा देलक। विकासके अनेक अनेक बात कऽ कऽ शिकायत लगा कऽ आदमीके गुमराह कयल जाइ छै। जे मतलब एहिमे हमरा सर बुझा रहल कथी, जब ओ गाछी रोपैले तऽ ओहि गाछीके रोपऽसँ पहिने ओहि जे जै रोपैले ओहि लगभग लगभग 1 फीट वा 1.5 फीट खोनि कऽ से माटी ऊपर धऽ कऽ तब ओहिमे गाछी रोपल जेतै ने तऽ बहुत बढ़िआँ होतै। कैलाकि ओहिमे बेसी चांस 95% यानी कि 95% गाछी लागैके ओहिमे सम्भावना है रहै। ओहि तरीकासँ ओहिमे रोपऽ चाही। ओ कारणके नहि हेबाके कारणसँ अभी ओहि लए गाछी सुन ज्यादा तरफसँ मरि रहल छै। गाछी रोपि देलकै बुझलियै, कोइ ओकर तकनारे हेरनार नहि, जे अभी से अपन घर गदर तोदर सब चले, नहि पानि पटबी नहि कुछो। तऽ कोनो भी चीजके मतलब जे बच्चा रहै कहीं कहनामे हुने बुढ़ा कऽ चूल्हो पात न हुने खसरो पात, तऽ कोनो चीजके जड़िसँ जे बढ़िआँ करबी तब ने ऊपरमे जाकऽ बढ़िआँ होतै। आ जड़िमे कुछो करबे नहि करै, जन्मा देली ओंघरा देली तऽ ओकर कोन फायदा होत? कि ओकरा जेना रोपलकै तऽ कनिका पानि तानि दितै, जड़िके कोदियार फोदियार दितै तब ने ओ गाछी होतै। आ ओ रोपि देलकै छोड़ि देलकै चलि गेलै तऽ ओकर कोन फायदा भेल? लेकिन हमरा अहाँ एगो छोट छोट लापरवाहीके वजहसँ ई जे छै से हमरा अहाँके सपना जे छलै हरित प्रदेशके से देख रहल छी जे प्रयास जे भेल छलै एगो से असफल होइत नजर आबि रहल। रियलिटी चेक में आब समय भेल ब्रेक के, ब्रेक बाद आओर रियलिटी लऽ कऽ आयब। ब्रेक बाद कार्यक्रम रियलिटी चेक में स्वागत है। धनुषा धामक स्थानीयवासी आ किसान सब कहि रहल छै, एक तो अभियान गलत समय में चलाओल गेल, दोसर दिस पानि पटेबाक सेहो व्यवस्था नहि कयल गेल, जेकर परिणाम स्वरूप अधिकांश वृक्ष सूखि चुकल छै आ बाकी रहल वृक्ष सेहो सुखबाक अवस्था में पहुँचल छै। एम्हर संरक्षण के जिम्मा पौने निकाय के प्रतिनिधि सभक अपने कथन आ उपराग छै। अहाँके मुख्य भूमिका होइ छै एकर सीजनके। आब ऑन सीजनमे एकरा जे रोपि देबै ने तऽ बेसी एहिमे अहाँके व्यवस्थापन कनि बेसी मजबूत चाही, ओहिमे कनि सरकार तरफसँ कनिक तऽ ढिलाइ छै। ओना अयलै से स्थानीय तरफसँ वन कार्यालय पटक पटक अहाँके ओकरा सिंचाइ केलकै, लेकिन ओकर ओ प्लांटेशनके रूल रेगुलेशन होइ छै ने, तऽ ओहिमे अहाँके एकरा बेसी सिंचाइ चाही, मतलब एके हफ्तामे सिंचाइ चाही। ओ लगभग कनिक सम्भव नहि देखाइत रहै, ताहि दुआरे मरे है। लेकिन ओहिके पछाड़ीमे नदियो छै कि ओहिके लेल बोरिंग नहियो होतै तऽ एगो दमकल भऽ जाय तऽ ओकरा अहाँके भऽ सकै। हँ, लेकिन ओ सिंचाइके व्यवस्थापन भऽ गेला पर आ कुछ पेस्टिसाइड एनी ओनी कीड़ाके केला तऽ ई सीजन अहाँके अथियो होइ छै ने, कीड़ासँ बेसी भऽ जाइ छै। तऽ एहिठाम जे प्रदेश सरकारसँ व्यवस्थापन कयल गेलै हरित प्रदेश कार्यक्रमके वृक्षारोपण द्वारा जे शुभारम्भ भेलै, तऽ ओ कार्यक्रममे हमरा सब प्लांटेशन तऽ केलिए, लेकिन बादमे कुछ गाछी सब ओहिमे से सूखऽ लगलै। अब ओकर व्यवस्थापनमे प्रदेश सरकारके ध्यान दिअ पड़लै। आओर एहिठाम कार्यक्रम सब ओहि अन्तर्गत अयला पर ओ कार्यक्रम सफल होतै। वृक्षारोपणके जे असल समय है ओ साउन भादोमे उचित समयमे नहि भेलै प्लांटेशन, एकटा से कारण। दोसर कारण जे एकर उचित समयपर व्यवस्थापन सरकारसँ हुअ चाही ओहो नहि भेलै। ताहू कारण सबसँ ओ बिरुवा सब जे है से बहुत नहि अपना तरफसँ एतेक बड़का स्केल पर जे हमसब वृक्षारोपण केलियै या प्रदेश सरकार अगाड़ी बढ़लैए, एहिके लेल प्रदेश सरकारके व्यवस्थापन करऽ पड़लै, बजटके व्यवस्थापन करऽ पड़लै, ताहिसँ कार्यक्रम अगाड़ी सफल होतै। असोज 12 गते विभिन्न प्रजातिके 1 हेक्टरमे वृक्षारोपण कैली। तकर बादमे ओहिके चारू भरसँ संरक्षणके लेल पोल गाड़ि कऽ आ तार बारसँ घेरल गेल छै। हँ, आ समय समय पर 2 बेर पानि पटि चुकल छै आ 1 बेर पानि पटऽके अवस्थामे छै। 1 बेर आओर पानि ओकरा दऽ कऽ तकर बादमे गोड मेलके कार्यक्रम करऽ पड़तै। ओहिके हेर चाह जतेक सम्भव है ओतेक कयल जा रहल छै। आ बिरुओ सब हमरा बुझाइए अगर माइन्यूटली देखबै तऽ 80-85% बिरुआ अखनो ओहिठमन जीवित छै, लेकिन छोट छै, ओहिसँ नहि बुझायल हैत। एहिके लेल व्यवस्था ई करऽ पड़तै कि जतऽ वृक्षारोपण करऽके छै ओहिके प्लानिंग फागुने चैतसँ करऽ पड़तै। ओहिके फागुन चैतमे सर्वे कऽ कऽ कतऽ केना वृक्षारोपण कयल जाय ओहिके जगह यकीन कऽ कऽ सर्वे कऽ कऽ तब ओहिठमन बैसाख जेठमे खधिया खुनि कऽ आ तब अषाढ़ के पहिल या दोसर बारिश जे होइ छै ओहिमे वृक्षारोपण कयल जाय तऽ रोग कीड़ा सेहो कम लगतै, सिंचाइमे सेहो कम परेशानी हेतै आ बिरुआ मरऽके संख्या सेहो कम हेतै, जे हमरा बुझाइ। सर, हरित प्रदेशके सपना से वृक्ष सब तऽ बहुत ज़्यादा मरि गेलै, तऽ एहिमे सर बीच बीचमे मतलब कोइ विजिट करऽ देखै है लेकिन आदमी जे की भऽ रहल? हमसब पूरे जिला वन कार्यालयसँ आ प्रदेशोसँ बीचमे देखऽ गेल छलै सर सब, आ हमहूँ सब ओहिके वृक्षा बिरुआ बचाबऽके लेल जतेक सम्भव होइ से कोशिश कऽ रहल छी। लेकिन बात ई छै कि आब कीड़ा लगै छै। बेस, तऽ आयक लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रियलिटी चेकक विषयमे कोनो प्रतिक्रिया छै तऽ realitycheck.apantv@gmail.com में ईमेल कऽ सकै छी वा फोन नंबर 041 530 601 में फोन सेहो कऽ सकै छी। रियलिटी चेक में अपन टेलीविजनक रियल नजर रहबे करत, तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।